जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन देख रहल छी मिथिला मिरर। चूँकि एखन हमरा सब जे छै से जिला परिषद अध्यक्ष के जे सरकारी आवास छै ओहि आवास पर छी और जनप्रतिनिधि सभक जे भेंटघाट करबाक सिलसिला छनि ओ चलि रहल छै और खास कऽ आइ जे छै से रहिका और पंडौल के जे वार्ड सदस्य सब छथि और अन्य अन्य जे जनप्रतिनिधि सब छथि से सब एहिठाम उपस्थित छथि, हिनका सबके सम्मान एहिठाम कयल जा रहल छनि। लेकिन एहिसँ पूर्व जे छै से एकटा विवादित बयान एलैए जे केंद्र सरकारमे शिक्षा राज्य मंत्री छथि डॉक्टर सुभाष सरकार, हुनका दिससँ काल्हिखनी गोपाल जी ठाकुर जे सांसद छथि दरभंगासँ, लोकसभामे एकटा प्रश्नकालमे एकटा प्रश्न पूछने छलखिन हँ और प्रश्न ई छलैए जे सी टैटमे जे छै जे शिक्षक पात्रता परीक्षा छै ताहिमे तमाम तरहक जे भाषा छै तऽ संवैधानिक भाषा रहलाके बावजूद मैथिलीके ओहिमे किया नहि शामिल कयल गेलैए एखन धरि। ओहिके जवाबमे जे छै से शिक्षा राज्य मंत्री डॉक्टर सुभाष सरकारके जे लिखित बयान एलनि हेँ ओ बयान ई छै जे मैथिली हिन्दीक उपभाषा छै। तऽ हमरा लगैए जे डॉक्टर सुभाष सरकारके जे छै से बुद्धि खराब भऽ गेल छनि। एहन एहन आदमीके जे छै से तुरन्त सरकारके कॉग्निजेंस लैत जे छै संज्ञान लैत एहि बातके पदच्युत करबाक चाही। एहि दुआरे जे शिक्षा जाहि देशके शिक्षा राज्य मंत्रीके एतेक जानकारी नहि छै जे कोनो भाषा तखन भाषाके दर्जा संविधानसँ प्राप्त करैत छै जखन ओकर लिपि छै, जखन ओकर व्याकरण छै, जखन ओकर साहित्य छै। और पंडित अटल बिहारी वाजपेयी के कैबिनेट 22 दिसंबर और 23 दिसंबर 2003 का क्रमशः लोकसभा और राज्यसभा से मैथिली के संवैधानिक भाषा के दर्जा दऽ देलकै। तो या तो अटल बिहारी वाजपेयी गलत छला है या डॉक्टर सुभाष सरकार के जे छै से बुद्धि हेरा गेलनि हैं। भाजपा के बहुत दिनसँ जे छै से ध्वजा उठाबैत झंडा उठाबैत जे छै से रहला है मधुबनीमे एकटा नमहर चेहरा। हमरा संगे भरत जी छथि, मित्र छथि भरत भूषण। भरत भाई, एहि बयानके केना देख रहल छी? देखियौ, सर्वप्रथम तऽ माननीय शिक्षा राज्य मंत्री सुभाष सरकारके द्वारा जे ई विवादित बयान आयल है, खास कऽ मैथिलीके औचित्यके बारेमे जे ओ अपन बयान देलखिन हेँ, ओहि बयानके हम निन्दा करैत छियनि आओर मांग करै छियनि मोदी सरकारसँ जे मैथिली भाषा भारतीय जनता पार्टीके जे सींचऽवला पंडित अटल बिहारी वाजपेयी, जिनका आदर्शके बदौलत भारतीय जनता पार्टी एते बड़ा पहचान स्थापित केलक, लगातार 2 टर्मसँ देशमे सरकार चला रहल अइ, ओ अटल बिहारी वाजपेयी जे मैथिलीके अष्टम सूचीमे सम्मिलित करेलथि, हुनका जे सरकारके द्वारा जे संवैधानिक मान्यता मिललै मैथिली भाषाके, आइ ओहि चीजके ओ स्वीकार करै लए तैयार नहि छथिन। आ लोकसभामे जे माननीय सांसद गोपालजीके द्वारा जे मैथिली भाषाके बारेमे जे प्रश्न कयल गेलै ओकरा ओ नकारात्मक रूपसँ बयान देलखिन, ओ काफी हद तक निंदात्मक छै। हम मैथिली भाषी और मिथिलांचलके लोग निश्चित रूपसँ पंडित अटल बिहारी वाजपेयी जी जे हमरा मैथिली जे हमर मातृभाषाके संवैधानिक दर्जा देलखिन, आइ भारत सरकारके राज्य मंत्री जब ओहि चीजके नकारै छथिन तऽ निश्चित रूपसँ ई पतनके एकटा द्योतक छी। और हम मैथिली मैथिली भाषाके लेल समर्पित छी और पंडित अटल बिहारी वाजपेयी जीके प्रति हमेशा कर्जदार रहब जे हमरा मातृभाषाके ओ चिन्हित केलथि आ राष्ट्रीय मानचित्र पर संवैधानिक रूपसँ हमरा भाषाके दर्जा देलखिन। आइ मोदी सरकारसँ हम निवेदन करबनि जे ई जे अहाँके अकर्मण्य जे शिक्षा राज्यमंत्री छथि हुनका अविलंब बर्खास्त करू। एहिठाम हम सहयोगी कहबनि, देखियौ बहुत गोटाके हाथमे जे छै स्लोगन छनि जाहिमे बेरी बेरी हम एकरा जे छै से कोशिश करै छी पढ़ि कऽ सुना दी। मैथिली हमर पहचान, मैथिली हमर स्वाभिमान, डॉक्टर सुभाष सरकार मैथिलीक सङ्ग सङ्ग भारत रत्न पंडित अटल बिहारी वाजपेयी जीक सेहो अपमान कयलनि। डॉक्टर सुभाष सरकार शीघ्र माफी मांगू, मैथिली त्रेता युगसँ भाषाके रूपमे विख्यात अछि। आओर एम्हर जे हिनका हाथमे तख्ती छनि भरत जीके हाथमे, हम चाहबनि सहयोगी एकरा जूम कऽ कऽ देखाबै जे मैथिली संवैधानिक भाषा छी। अहिना जे छै से एहिमे बहुत रास लोक छथि, एहिमे विभिन्न जे छै से सम्पूर्ण जाति धर्म तमामसँ जे छै से मिथिला तमाम मैथिल जे छै से एक सङ्गे छथि। आओर एहिमे देख सकै छियै डॉक्टर सुभाष सरकार अपन ज्ञानवर्धन करू, मैथिली भाषा थिक, एकर अपन लिपि छै, साहित्य छै आओर व्याकरण छै। मैथिली भाषासँ 100सँ अधिक यू पी एस सी आओर सैकड़ोके संख्यामे बी पी एस सी पास कऽ चुकल छात्र छात्रा सब आइ अधिकारी बनि बैसल छथि। आओर खास कऽ एखन जे अपने सब देख रहल छियै सी टेट सहित तमाम जे प्रतियोगी परीक्षा छै आओर ओहिके सङ्ग सङ्ग प्राथमिक स्तर पर मैथिलीके जोड़ल जाय। आओर एम्हर जे छै से एकटा आओर तख्ती अपने सब देख रहल छियै जाहिमे 22 आओर 23 दिसंबर 2003 के लोकसभा एवं राज्यसभासँ मैथिलीके संवैधानिक दर्जा भेटल रहै। तऽ कुल मिलाकऽ एहिठाम जे ई जनप्रतिनिधि सब छथि ई सब एहि तरहक जे छै से मांग कऽ रहल छथि। अपने की शुभ नाम भेलै? अशोक कुमार झा। अशोक कुमार झा। तऽ ई जे बयान एलैए डॉक्टर सुभाष सरकारके, एकरा विषयमे की कहऽ चाहबै अपने? ई तऽ गलत बयान देलखिन हेँ। की मांग है एकटा मैथिल हेबाक नाते, एकटा जनप्रतिनिधि छी की? हेबाक नाते हमरा सबके हरदम जे छै से मान सम्मान वाजपेयी जी दिएला, तऽ ओ सम्मान हमरा सबके हरदम भेटैत रहए, ताहिके लेल सुभाष जीके कहबनि जे अहाँ एहि बातके वापस लिअ। तऽ बहुत बढ़िआँ कहलनि हेँ। आओर कुल मिलाकऽ जे छै से ई निश्चित रूपसँ जे छै से एकटा अमर्यादित बयान छै, आओर ओहि व्यक्तिके द्वारा जे शिक्षा मंत्री या शिक्षा मंत्रालय सन जगहमे बैस कऽ, आओर जे आदमीके ई नहि पता छै जे भारतके 22टा भाषा छै, जे भाषाके संवैधानिक दर्जा भेटल छै, आओर 2003सँ जे छै, 2004के जे एकेडमिक ईयर छै ताहिठामसँ जे छै से मैथिलीसँ UPSC लोक केनाइ शुरू कऽ देलखिन हेँ, आओर जे सिलसिला अनुज कुमार झासँ शुरू भेलै, आओर ओ जे छै से 100सँ बेसी, हम बेर बेर कहैत आबि रहल छी जे 100सँ बेसी UPSC कऽ चुकल छथि छात्र छात्रा सब, आओर खास कऽ जे हिमाचल प्रदेशसँ छथि, ओहिके बाद जे उत्तर प्रदेशसँ छथि, जे राजस्थानसँ छथि, जे हरियाणासँ छथि, जे गैर मैथिल सब छथि, सेहो सब मैथिली भाषासँ जे छै से संघ लोक सेवा आयोगके परीक्षा दऽ कऽ विभिन्न तरहक जे छै से IAS IPS बनि रहल छथि। आओर 1972मे जे छै से केदार पांडेके सरकार, केदार पांडेके मंत्रिमंडल BPSC मे मैथिलीके लेने रहथि। हालाँकि बीचमे लालू जी आबि कऽ एकरा बंद केलखिन, मुदा SLP जहन सुप्रीम कोर्टसँ 2007मे जे छै से नीतीश कुमार वापिस लऽ लेलथि, तकरा बाद जे छै से BPSC सेहो सैकड़ोके संख्यामे, आओर खास कऽ मैथिलसँ बेसी गैर मैथिल जे छै ओ BPSC कऽ रहल छथि। तऽ कुल मिलाकऽ जे छै से शिक्षा मंत्री सन गुरुतरवला पदपर बैसल लोकके एकटा एहन अकर्मण्य जे छै से अगर बयान अबैत छै जे मैथिली हिन्दीके उपभाषा छै, तऽ हमरा लगैए नहि सिर्फ ई मैथिलीके अपमान छै, नहि ई पंडित अटल बिहारी वाजपेयीके अपमान छनि। ओहि आदमीके जे प्रसूति विभागके डॉक्टर छथि, हुनका कमसँ कम हमरा लगैए जे हुनकर जे बुद्धि छनि सेहो गर्भाधारणके अवस्थामे एखन छनि। कारण एहि दुआरे जे एकेटा जे श्रृंखला छै भाषाके, कमसँ कम जो हमरा सङ्गे सुभाष सरकार बैसता तऽ 2-4 दिन हुनका हम भाषा विज्ञान पढ़ेबनि। कारण जाहि रूटसँ 5टा भाषा निकललै, जाहिमे असमिया छै, उड़िया छै, बांग्ला छै जे हुनकर अपन मातृभाषा छनि, तकरा बाद मैथिली छै, आओर ओहिके बाद जे मगही छै, ई अहाँके मागधी अपभ्रंश, अपभ्रंशसँ मागधी, ओहिके बाद जे छै से मागधी अपभ्रंशसँ निकलल ई 5टा भाषा छै। आओर तकरा बाद अगर डॉक्टर सुभाष सरकारके एहन तरहक निंदनीय बयान अबैत छै तऽ निश्चित रूपसँ मिथिलाके जतेक जनप्रतिनिधि सब छथि, खास कऽ जे जे अहाँके लोकसभा, जे जे विधानसभामे मैथिली भाषामे शपथ ग्रहण केलथि हेँ, हुनका सबके मुखरतासँ जे छै से कमसँ कम जाति, धर्म आओर पार्टीसँ आगाँ आबि कऽ जे छै से कमसँ कम जे छै से एकरा कंडेम्ड करबाक चाही, एहिपर प्रतिकार करबाक चाही। सहयोगी राजीव चौधरी संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मधुबनी।